अरे सैया जी के बात की कहू, छै मुचंडा, ससुर भेल पंडा। अरे सैया जी के बात की कहू, छै मुचंडा, ससुर भेल पंडा। हम खाइ छी अंडा, ससुर भेल पंडा। हम खाइ छी अंडा, गोल गोल अंडा, तरल तरल अंडा, ससुर भेल पंडा। हम खाइ छी अंडा। गदिया गदिया, कते नीक लगे है अंडा के तरकारी खाय में। हमर घर वाला एक नंबर के मुचंडा, कुछो जे कहियो कोनो बात कि हमरा 10 गो बात कह दे है। आ हमर ससुर जी अपने बिल्कुल पंडा, घर में मीट मछली अंडा कुछो नहीं बना दे है। आ हमर जी लुसफुस लुसफुस करैत रहे है, ताहि दुआरे कि आइ गेलखुन ठाकुर बाहरी। हम कहले सबेर सकाल अंडा ला।